नमस्कार, हम अमोद झा मैथिल विकास प्रतिष्ठानसँ बाजि रहल छी। अहाँ सबके सूचित करैत बहुत प्रसन्नता भऽ रहल अछि कि मैथिल विकास प्रतिष्ठान लगातार छठम वर्ष छात्र मार्गदर्शन, प्रतिभा सम्मान आ छात्र सहायता कार्यक्रम के आयोजन कऽ रहल अछि। 9 जून 2024 का साँझ 4 बजे से 6 बजे के बीच में गूगल मीट पर ई कार्यक्रम होयत। मैथिल समाजक role model IRS, IIT, charter accountant, NEET qualified एहि कार्यक्रम में छात्र के अपन अनुभव शेयर करथिन। ई केना एग्जाम क्वालिफाइड कयल जाय। छात्र के मन में बहुत तरहक सवाल, जिज्ञासा, डाउट्स रहै छै। हुनकर प्रत्येक डाउट्स के सॉल्व करबाक लेल मैथिल विकास प्रतिष्ठान के पास में प्रोफेसर के पैनल टीम छै, जे मुंबई के प्रीमियर इंस्टीट्यूट में प्रोफेसर छथिन। ओ प्रत्येक पैनल प्रोफेसर छात्र के सब सवालक उत्तर देथिन। हमरा अपन विश्वास अछि कि छात्र के प्रत्येक सवालक संतोषजनक जवाब भेटतनि। मैथिल विकास प्रतिष्ठान प्रत्येक अभिभावक से आग्रह करैत अछि, प्रत्येक छात्र से के जानकारी देबऽ चाहैत अछि जे एहि कार्यक्रम में शामिल हो और अपन भविष्य के सही कैरियर के चुनाव करू। हम अहाँ के भविष्य के चुनाव करबा में सहयोग करबाक लेल उपस्थित छी। पुनः आग्रह जे गूगल फॉर्म भरी, ओ गूगल फॉर्म सोशल मीडिया पर उपलब्ध छै और 9 जून के कार्यक्रम में शामिल भऽ कऽ एहि कार्यक्रम से लाभ उठाबी। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिल।